मिथिलाके सांस्कृतिक विरासतके प्रचार प्रसारके साथ जेनाकि अहाँ सब जनै छियै इस बार चुनावी साल छै, तऽ हमे सब मतदाता जागरूकता भी एक विशेष थीमके रूपमे रखलियै। कार्यक्रमके रूपरेखा ई छै कि कल यानी दिनाङ्क 20 तारीखके जिला पदाधिकारी महोदयके द्वारा सुबह 10 बजे केक काटि कऽ दैनिक कार्यक्रमके शुभारम्भ हेतै। जय मिथिला, हम सरोज झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला तक न्यूज। अहाँ सबके बता दी जे मधुबनी में जिला प्रशासन के द्वारा जिला अधिकारी के नेतृत्व में 2 दिवसीय मिथिला महोत्सव के आयोजन करवायल जा रहल अछि। ई आयोजन मधुबनी के वर्सन स्कूल के ग्राउंड में भ रहल अछि। स्क्रीन पर देख रहल हेबै ई भव्य पंडाल जकर निर्माण भ रहल अछि, तैयारी जोर शोर से भ रहल अछि। सामने देख रहल हेबै जे पूरा तैयारी भ रहल छै, स्टॉल जे काल्हि लगायल जायत तकर पूरा तैयारी अछि। बाकी एसडीओ अश्वनी कुमार सर के द्वारा जानब। मधुबनी प्रशासन के द्वारा 2 दिवसीय मिथिला महोत्सव मधुबनी में मनायल जा रहल अछि, तऽ केना की एकर रूपरेखा छै और सांस्कृतिक कार्यक्रम केना की छै और के के कलाकार परफॉर्मेंस कर आबि रहल छै? जिला पदाधिकारी महोदय के कुशल नेतृत्व में दिनांक 20 एवं 21 मार्च 2024 के मिथिला दिवस के पूर्व वर्ष की भांति इस वर्ष भी आयोजन करायल जा रहल छै। ई कार्यक्रम मे मिथिला के सांस्कृतिक विरासत के प्रचार प्रसार के साथ जेनाकि अहाँ सब जनै छियै इस बार चुनावी साल छै, तऽ हमे सब मतदाता जागरूकता भी एक विशेष थीम के रूपमे रखलियै। कार्यक्रम के रूपरेखा ई छै कि कल यानी दिनांक 20 तारीख के जिला पदाधिकारी महोदय के द्वारा सुबह 10 बजे केक काटि कऽ दैनिक कार्यक्रम के शुभारम्भ हेतै। ओकर बाद जिला पदाधिकारी महोदय के द्वारा टेंट का निरीक्षण करल जेतै आ तकर बाद दिन भर स्कूली बच्चाके प्रोग्राम चलतै और शाममे 5 बजेसँ सांस्कृतिक संध्याके कार्यक्रमके उद्घाटन होइतै। ओ कार्यक्रममे मिथिलाके प्रख्यात कलाकारके साथ साथ राष्ट्रीय स्तरके कलाकारके भी बोलायल गेल छै। मिथिलाके प्रमुख कलाकारमे जे छै विनोद गुहार जी छथिन, अभिषेक मिश्रा छथिन, सौम्या मिश्रा छथिन, ई 20 तारीख लेल से और 20 तारीखके स्टार राष्ट्रीय कलाकार लेल से ख्याली कॉमेडियन साहब और स्वाति शर्मा जे सिंगर छै ओ छथिन। 21 तारीखके भी कार्यक्रमके रूपरेखा इएह रहतै। कलाकारके नाम भेलै मैथिल कलाकारमे जे प्रसिद्ध छै ओहिमे पूनम मिश्रा छै, कंचन पांडे छै, विकास झा इत्यादि। और 21 तारीखके जे कलाकार छै ओहिमे अतुल पंडित, मेघना नायडू और रविंदर जॉनी कॉमेडियन इत्यादि सबके छै। ई कार्यक्रम काफी भव्य तरीकासँ मनायल जा रहल छै। अहाँके माध्यमसँ पूरे मिथिलावासीके ई कार्यक्रममे आबै लेल से आमंत्रित करै छी। धन्यवाद। एगो।